नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। देश भरिमे करोड़ों शौचालय बनेनिहार बिन्देश्वर पाठक आब हमरा सभक संग नहि छथि। ओ स्वतंत्रता दिवसक दिन दिल्लीमे अपन अंतिम सांस लेलनि। मुदा बहुत कम लोकके बुझल हेतनि जे हुनक घरमे सेहो कहियो शौचालय नहि छल। हुनको घरक पुरुष, बच्चा आ स्त्री सेहो शौचक लेल घरक बाहर खेत दिस जाइत छल, जाहि कारण हुनका घरक सदस्य सब दिन बीमार पड़ि जाइत छलाह। से हिनक नेनपनक ई घटना सब हुनका जीवन पर ततेक गहींर प्रभाव छोड़लकनि जे ओ बाल्यावस्थेसँ सोचि लेने छलाह जे पैघ भेला पर घरमे नहि, पूरा देशमे शौचालय निर्माण करबाक अछि, जाहिसँ आन घरक बच्चा, महिला आ बूढ़ पुरनियाके शौच करबाक लेल घरसँ बाहर नहि निकलऽ पड़ै। मिथिला प्रक्षेत्रक वैशाली जिलाक रामपुर बघेल गाममे 2 अप्रैल 1943 के जन्मल बिन्देश्वर पाठक अपन प्रारंभिक पढ़ाई गामेमे केलनि। बनारस हिंदू विश्वविद्यालयसँ समाजशास्त्रमे स्नातकके डिग्री हासिल केलाक बाद बिहार आ उत्तर प्रदेशसँ ओ समाजशास्त्रमे परास्नातक, अंग्रेजीमे परास्नातक आ फेर पीएचडी केलनि। पीएचडी केलाक बाद बिन्देश्वर पाठक बिहार गांधी जन्म शताब्दी समारोह समितिक संग सामाजिक कार्य करब शुरू केलनि। एतहि हुनका सस्ता शौचालय तकनीक विकसित करबाक काज सौंपल गेल छल। एहि क्रममे ओ देश भरिमे घुमि कऽ कूड़ा करकट उघब आ खूजल स्थान पर शौचक समस्या पर काज केलनि। एहि काजक लेल हुनका अपने लोकक ताना सेहो बहुत सुनय पड़ल छलनि, कारण ओ उच्च जातिक छलाह आ शौचालयक ऊपर काज करैत छलाह। मुदा बिन्देश्वर पाठकके लोकक कोनो चिंता नहि छलनि। ठीक अगिला साल मने 1970 मे ओ सुलभ इंटरनेशनल शुरू केलथि। हालांकि सुलभ इंटरनेशनल एकटा सामाजिक संस्था छल। सुलभ इंटरनेशनलमे ओ दूटा स्वदेशी फ्लश टॉयलेट विकसित केलनि। खास बात ई जे ओ एकरा डिस्पोजल कंपोस्ट टॉयलेटक रूपमे सेहो विकसित केलनि। एकर बाद बिन्देश्वर पाठक देश भरिमे सुलभ शौचालय बनायब शुरू केलनि। फेर देखते देखते देश भरिमे ओ सुलभ शौचालयक चेन बना लेलनि। एकटा आंकड़ा कहैत अछि जे ओ अपन जीवनमे 13 लाख घरेलू शौचालय आ करीब 5.4 करोड़ सरकारी शौचालय बनेने छथि। बिन्देश्वर पाठक सुलभ अंतर्राष्ट्रीय संगठनसँ 275 करोड़सँ बेसीक साम्राज्य ठाढ़ केलनि। हुनक संगठनमे 60,000 लोक काज करैत अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।